छनर बुझाली दीदी दीदी ये कोनो बोझी बुझा घर में तो सुतल उतल नहीं है ये घर में कत गेली दीदी सब क्या माय गे my सौंसे नून के पैकेट है आ घरों में कोई नहीं है कोई नहीं है नून हमरा पागल औरत कहीं के आ देखो हमरा पर चढ़ हे काची देखो एकरा पर एते घुमलिए फिरलिए एकरा 20 रुपया के नाश्ता करे के लगी एकरा का दूर घाटा लाग जाय छै आइए तो वो जो हम अहाँ कथी करे गेल छै बिजली बिल बुझाबे गेल छै कि हुरा ए बिजली बिल ओते टाइम लगतै त भूख न लगी आदमी के जा त घर नहीं खा सकै छियै जरूरी होटल के खाना खेबै तब कहै छु कि दलालवा के बेटी की हे दलालवा के बेटी ने कहू बाप कहै छु कि हम कहै छी तोहर तोरे बाप बाजौ जेना हमर बाप एकर जीजा हुए रहे चल चुपचाप सर हमरा खाए लागी दे देब कि ना आना घरे पेरा आ गेली हम बिजली बिल बुझाबैया सर भूखले प्यास लगा लागे पड़ी है तो भूख न लगतै चढ़ बोल के हट चढ़ बोल के कांदी बजी छै हे हमरा जेना झगड़ा जे करे ना त हमहू नहीं छोड़ब से हम कह देली तू खाए लागी देबे हमरा बड़ भूख लागल है कि ना ना साफे ना भूख लागल पेट फूलल है हमर हुरही के न काम तोरा त हम हुरा दै छियौ ना कथी कथी हुरा देबे बनै न छै तू अभी तक ला त खिचड़ी बनबे में कते टाइम लगतै गे बनो गे बनो अहाँ गोर हाथ धो लू ताले हम खिचड़ी चढ़ाबै छी भरि दिन भूखले छी आ खाइ छी खिचड़ी त कथी खाइब कथी खाइब मांस लाइब दू गे खिचड़ी वहिना ते गलल रहै छै सार पेट में कतौ न रहै छै रुकत ले हम गोर हाथ धोइ छियौ धो ना धो जल्दी अरे होशियार छन अरे ये हनो कहूँ भेलेगा नून बड सस्ता है त भोज में दालि में ओते जे नून ध देने रहे वो बुझली ने दू तोरी भाला में हमरा तऽ खुआए ने आब की करू आब बैस गेल छी भोज भात वाला चीज रहे तऽ केहनो केहनो के मन में ठेर के खैली हाँ हाँ हम उते ने केलियो तो हमरा घोटा भरि राति हमरा बुझा गला सूखल जाय बीचे रोड में गाड़ी लगा के धो दे बस खस जा कनिया कनिया हे, कथी केले एने कथी चोरे ने जाइ छ हे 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 बुढ़वा दाढ़ी एगो एगो नोच रे हम से कह देलिए कथी चोरा के जाय एकर बाप के मुड़ी हे गांव के बेटी पुतोह भ के ई बुजुर्ग से एना बजतै हे हे मोहन बुजुर्ग के गोली मारू ककर कथी चोरा ले लिया केकर कथी चोरा ले लिया चोरी कर जाही कहाँ दुनिया अल्लाह लग हम अपन कतौ जाइ छी के टोके छी हमरा जतरा पहाड़ हमरा टोक देलक बेजतिया खानदान सब कहीं का नहीं तन मुँह चिरा बुढ़वा बुढ़ कहीं के जा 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 नहीं बजाओ ओते ए, चुप बस ना ढैया छी ए भ गलती भ गेलै बाप रे बाप आय हो बुढ़बा तू कैला उ कन्या मन्या साथे मुंह लगा लै छ ओकरा से यौ, की जाने गेली कथी ने के छलै झपलिया जाइ छलै हाथ टोकि दे सार कोन पाप छूने रहै कि ओकरा हम टोकि देलियै नहीं केहन बेजत बात कऽ देला दुनू के के आ तू नहीं जानै छहो कि एके टांग पड़े छै पूरा गांव के हिलेने रहै छै ई हाँ, से तऽ जाने नहि छै से ई सार रूप चलमे नहि सम्हारे है बुझली ने वएह सार है एक नंबर के निर्लज आ मुगिया आइ दिन से सीख ला ई कन्या के टोकिया नहीं नहीं देख छो जहीं तहीं बेइज्जती क्रिया कर देतो खा ले जी रामो राम के जे कोन सार आँखि बढ़ जाइ एकरा हम कहियो टोकब एकरा हम मूड खराब कर देला चल टहल के आबै छी चोरी दिसन बड़ गरम लिख गेल हाँ माल जाल होकरे है होकरे है माल जाल आ ई मौगी कते बे पता भेलै से कोनो थाह पता नहीं एकरा माल जाल के रखबै नहीं आ नहीं हमरा से टेंशन होता तंग आ गेल छी माल जाल से ये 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 बहिर कहि के छोड़ू ना डोल भैंसी के पानी पीबऽ जाइ छियै पहिले हमर पानी के तरास मेटाउ कथी भेल कथी करी एकरा हम कैला सब दिन कथी करै छी से मुजरा बेच के लबियाओ बेच के लाओ ग आ सुन लो एगो बात है तो नून 20 रुपया लेकिन हमरा 30 रुपया के चाहिए धर ले अपन सामान ले के लेते 30 रुपया में गए तू न जबही न जबही मर्दवा गर्दन दाब दे से बात बुझ ले गई गई कैला मना 30 रुपया में तू बेच के या हमरा 30 रुपया चाहिए तो चाहिए गई एक तो दुकानदार सब होलसेलर सामान उठबै खुदरा सामान नहीं ले है उ खुदरा है उ खुदरा है हमर हमर चोरी कर काल सामान चोरी काल थी खुदरा है हैं उने ले तो दुकान वाला गे क्या दिन तोरा जाय के मन नहीं हो क्या दिन गे लगनू साहु कहे कि कथी मालूम हो से सारी चोरी के सामान हम नहीं लेबो ना तो हमरा क्या दिन बेइज्जती कर दियो ए, लगनू साहब फगनू साहब के मालू गोली आ जाओ दोसर दुकान पर बेच के आओ सर कथी करिए नहीं बेच के लबे तो हमें मौगी से मार खाब लेना तो जाय छी त जाओ ना आ कनी कहलियो भैंसी के कनी पानी पिया तोकरा बाप के जान छी से हम भैंसी पालने छियै चिकन फटा ये अरे तो कमा ससुराल कमा से के घर भैंसी में नहीं दू लिया चाहिए। आय अपना कमात ना हम कमा के दै छी तो हमें मन फूली ही किया कर भैंसी के पानी दै छी हम कहाँ देना भने 30 रुपया लेते 30 रुपया में हमरा एक अते मांस दऽ देती मुर्गा के मांस दैये देती। धैरते रहू अहाँ, धैरते रहू। करते छियै ओना के बाद केला चिल्लाइ छियै। भूख से पेट में मुसरी डंड घीचिया, हम औगताइ छी कहाँ दुनी। खिचड़ी बने में कते टाइमे लगतै से कहू त हमरा? खिचड़ी बने में टाइम न लगी है, खिचड़ी तो तुरंते भ जाए, ओइ में धैरते मात्र पाकि जाए। कनी नूनो लाओ न घर में सब की नून बैठल लाब छी। जे हम न लाब, लाब जल्दी। सब हमरे करे पड़ी। आर भूख से हमरा ओइ न तो कुछो न अथी होया, एकरा का आनि आनि के दै छियै। आ ये घर में नून नहीं देखे छियै। नून न है, काल्हि खनी नून ले लियौ त तू राति में भनसा करबे न कैले, दिने के भनसा किएले, आइ तो भेबे न कलुओ त नून भेलै कथी के? आइ ये अब नून की भेलै जे हमरा की पता? आलू प्याज जे रहले छली वही जे छली नूनो के पैकेट धऽ देले, की जाने गेली की भऽ गेलै। की भऽ गेलै? कोनो रोशनी परोसनी तू मजाक केले देखी के जो केकरो घरे नून, लेकिन के घर में से लऽ जती ये? अरे कोई मजाक होती कहीं केकरो नहीं होती त नहीं होती त लगल होते। ये अहाँ के वही दुआरे कहै छली सबेर में गेट में ताला मार के जाइ छी त नै चल न चटे जाबा चटे चले बुझा के। ए त घर में कोनो सरपी चीज जो ताला मारे के कहियो। अब खाइ त हो बिना नून के खिचड़ी। ये नून कोई चोरा भी ना है, सब बुझी नून नहीं केकरो खाइ पड़ी, कोई लगल हो तो हंसी मजाक के तो लाना जल्दी। आबै छी कि ना लाका? आबै छी कि ना लक भेल त सारा आई बुझली हम, आई उपासे छी। देले तू आई भई रास्ता हमरा किस किस कैले आ ना हमरा मार्केट में खाइ देले, सार हम एक बेरी राइते में खाए। आई हमरा पबनीए भ गेल जो। चलू ना ये भैंस वाला देखी तो। फाड़ियो सारियो ई त रहल बटा। सुन ना कन्या एगो बात। हां दीदी कहलियो ग हमरा घरे से नून तुल न गेल होगा। ये उछरन वाली हां ये केकरा घर में सुनलिए नून चोरी भ जाए? हां अहाँ घर में से नून उड़ गेल। ये बुआ सही बात कहै छी, सवेरे में हम दोनों प्राणी की गेले तलो नहीं मारलियो घर में आ चल गेले बिजली बिल बुझाब आ ये अभी अखन खिचड़ी बनबा गेले त नून के पैकेटे नहीं देखै छी घर में। मूस तूस लगाल बा। हे वो ते बड़का मूस के ना ल जती पैकेट। ये दीदी है छोड़ू कत मूस तूस लागल, चलिए चल। ये कन्या सुन ना कनी नहीं तू सब मजाक कैले छ त कह न जे मजाक कैले दीदी, अखन हमर घर वाला भूखले प्यासे है। एगो बात हमरा को हम केला मजाक करब अहाँ के? ये उछनर वाली नून एहन चीज है जे चोरबल नहीं होय है, बुझली ना, जे कोई अहाँ के चोराइयो के ल जात। की जाने गेले बौआ कोन सौतीन आके हमरा घर में से नून के पैकेट उठा के ल गेलैया, एक राति लाज विचार नहीं भेलैया। त गाड़ पर हूं, गाड़ पर हूं। हे खूब के गाड़ पर हूं, बेटा मर जा साई मर जा साई के करे दिखाओ जे अहाँ के नून चोरने हो दीदी, तकर आइए रात में उसरंग भ जतै। कहां ऊपर वाला उसरंग करी है? देखै ऊपर वाला देखै है। चलिए चल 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 कहले नहीं छो तोरा घर नून के पैकेट। उल्टे चोर कुतवाल के डटे, कोई चोरी सीखे तो हमरा घर वाली से सार खरे खरे गाले लगा दे केना अपने बेटा सा के क्रिया खायो बाबू हम न बैठने जियो। हमरा घर में कत साथ अहाँ के नून से कहू त हमरा पहिले आइ अहाँ हमरा पाप चले हमरा घर में चोरी नै सा के नून हम लेब। नहीं कने से नहीं कहलियो ग तोरा घर हम त कहै छी जे अहाँ के नून लेने हो त चुप ना, तकर बेटा साई ये रात में मर जाए। चल वाले हमरा घर वाले जे नहीं लागो त जोटा के केस नोच चल हम त साई मर जाओ कर जे हो तू छोड़ बुराई दीदी के अथि खाइने नून खाइने हमर घर कोई मुझे 50 त साई हो। नहीं चुप क्रिया मनिया खाइ पड़ी मरलियो हम त मरलो हम त रहने दऊ सुची बाबा कते खैने छ चोरी के धनिया धौ ऊपरी जेबे तू ओना भगवान तोरा की दशा करत सब त गुजारा हमरा चोरीए से चले की जा। आयो बुढ़बा ये त कर कर रौदा में एकला रुका देला हमरा। ए यहा खेत देखबा लगलियो, ए काल हे खुबल देखि कुर्सी ओइ में छिटलिए। हां आइए पानि पड़ि गेलै। त ई कुर्सी हो त पानि पड़ गेलै त। अरे खेती पाती लगा तू पढ़ने छी ने? हां हां कृषि कृषि लगे हम पढ़ने छी। त वएह कहली कोनो उपाय हो त कह सी बच जाए। आइ हो तो अही लागी तो हमरा खेत लेने एला हो, ई बात तो वहुओ पूछ लेता त हम तोरा कह दितिय। चला ओइ ठंडा में कहै छियै। अच्छा चल त चल चल। आज तो खूब गरम बनता है। लाजा घरो घरो लाजा उठा के घर में छोड़ देलो घर। ई तो कुकर तुकर सब चोरी करने होता जा, ये है चोर, ये है बड़का अपना घर के जते सामान जे चोरी करे सब ये चोरबैया। लाज बीज कोनो गतर में लगी छो। ए बाबा हमरा घर के आलू प्याज नून मिरचाई बुकनी तुकनी तू ही चोरी करे जा। भैया कथि कहै छै? भैया भाग भैया के सार की हम ओइ दिन त धोखा करियो भ साई बेटा के जे क्रिया खा हो त अखन नै पड़लो का हाय नै मरी छो साई त मुंह एते सुंदर आ चाल के ते छुछुना नहीं न देखे छियै। हे हे दीदी हे कथि कहै छियै? मजबूरीए पर चोरी करै छै। कथि के मजबूरी छ? कथि को खाय लागी नै चोरी छ? घर वाला के हाथ कटा गेल हां। नै बुझै कि नै कमाए है हमर घर वाला त ओकरे द्वारा चोरी करै छली। त घर वाला जे नै कमाय छ त तू दोसर के घर में ई देखोतै ई कुकर तुकर ई सब नून तून मिरचाई चोरी करे जा त लाखबा न बढ़ जेतै घर वाला के। ए भैया गोर लगे छो त जोर से नहीं बाजत लोग ये सुनतै। एना न होत। ई धीरे धीरे कते सामान हो चोरा के लगल अपना सबके पतो नहीं चलत। चलू गांव में 10 आदमी के बैठबै छी आ ओहि बीच में ई बात रखै छी। बौरा के जी कथी ए, ए, ओइ ए। पांच के कभी हमरा चरवाना ना चाही। करिका चूड़ा लगा के आ नगर कट्टा गदे पर बैठा के तब घुमतै। हां ये सही बात हाँ। करै छी, तब एकर चाल चलन छूटतै। चोर नहीं तर। ए, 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 दीदी हा, गोर लगे छै, आज हमरा जे कहम से कहलब, लेकिन हा, ई गलती आइ दिन से कहब, हम कान पकड़ के उठ बैठ करै छी। हे केतनो जे उठ बैठ करा आ चाहे सुइते हे, रह, हे, हे। लेकिन पाप नहीं धुले वाला छो। अब तोरा लाज लागे छो? लाज लागै छो कि 10 गो आदमी जानम त की कहत? आ चोरी करे में लाज ना लागलो? भैया आज दिन से हम नहीं करबे, छोटे से चोरना रहा बुद्धि है तो अभी तक ले नहीं होटल चला। दादा दादा हो बाजे से त लाजो लागे है। हे, हे, गांव में केकरो नहीं कहो दीदी, आज दिन से हम यहाँ- हां त हम नहीं कहबो, हमर टॉयलेट साफ करबा। हाँ, कह देबे, कह देबे। जा। हाँ, जाइ छी। जा। जाइ छी। छोड़ दियो, टॉयलेट साफ कर दियो त कहिए देबे। केहन पागल आदमी छियै? छोड़ दियो ना, टॉयलेट साफ कर दियो ना, दुइये दिन टॉयलेट साफ कर दियो, वही में देखियो ना करते चोरी करे के बुद्धि हेरा जतै। हे टॉयलेट साफ कैला से ओकर बुद्धि का दिन खुल जाय है। अरे टॉयलेट साफ कर दे, हम तो 5-10 आदमी के कहबे करबे। आ जब एकरा 10 आदमी के बीच में बेइज्जती जब तक नहीं करबे, देखते तो चोरी वाला बुद्धि है ना ठीक होते। नहीं रुपचनमा केहन है, बियाह क के बहू के बैठा लेलकै घर में, धरू, धरू। आ कमा के नहीं खिबा सकै है। सार दौड़ो है बेमरिया आदमी, धरू धरू न तो सारा कुकर तुकर बियाह में के कुकर नहीं हो दादा हो दादा। देखता हमर सास के निशानी छला केना रहल चोरा के सारा सर भ गेल।